दिलवा में दर्द बढ़ गइल बुझल। ए, आइए तऽ अहाँ हद पार कऽ देलियै, ए तहलका मचा देलियै। देखलियै भौजी के? ठीक है। बियाह भेला के बाद एते जे छल छल कऽ रहलै हन तऽ जुआनी में केना करैत होतै। अरे जीजा। बौआ। हाँ हाँ। अहाँ किए बियाह भेला के बाद मुरझा गेलो हन? कुमार में तऽ बड़ लट लट। हे पागल छी, अरे हम कहाँ मुरझायल छी? तऽ आ एक दुल्ही दुइये दिन में की कऽ देलियै बौआ के, आज एहन कमौला गेल हन? बे देखियौ, फेर मौला वाला गप नहि करियौ, नहि तऽ पाला जे पड़त हमरा से। अच्छा। तऽ पता लागि जायत अहाँके। एते दिन अहाँके हम पहले ने पड़ऽ देलहुँ, आब अहाँके हाथ लागम हम। जीजा, जीजा। हाँ। अहाँके बहिन सब नहि या? बजाउ ने ओकरा साथे, हमहूँ नाच करबै। आइ रे बाप, हे अहाँ बुड़बक छी हैं? की भेल? ई कथी बाजि रहल छी अहाँ यौ? ये हाँ। हमरा भाई के अहाँके बहिन के संगे नाचऽ के मन छै, कनि बजा दियौ ने। किया की? यौ, बौआ, एगो गाना और सुनाओ। अरे सुनाउ ने, हम कहाँ मना केने छी अहाँके। छोट भेल घंघरी, आहा। सकेत भेल चोली, ए। आ रहिया में लोग बा ओ बोले ल बोले। बाप रे। अब भइली जवान हम जहिया से, ओहो हो। आ दिल रुसवार भइल तहिया से। हाय हाय, दिल रुसवार भइल तहिया से। बाप रे के दिल हमर छू देलक ये। जीजा। आय। जीजा, एगो अहूँ उठैयौ ने। अरे हम कतऽ से उठेबै? हमर तऽ स्टॉके कम भऽ गेलै हिनका सामने में। बौआ। आय। अहाँ एगो अपन सुनाइयो तऽ। हाँ। अपना में जे गाबैत रहै छलियै पहिले। अंगना में। जीजा के आबै एखन गीत।